रहैया लेकिन बहरल बाटे पैर रखै ला रग रहैया चलै ला रग रहैया आँय तऽ अंगना घर में पैर नहीं रखते तऽ कतऽ रखते लोग आ भिनसरे उठ के झाड़ू लगा देबै तऽ देखिया कल पर बाटी अथी बाल्टी ओहरायल छली तऽ कहलियै ल हाँ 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 कहै छै कि हल्लुक काम बहु करे आ कदिन मांगे चुम्मा सेहे पर आँय बाल्टी ओंघरायल रहै छै से देखैत रहै छै झाड़ू फेकल रहै छै से देखैत रहै छै लेकिन काज नहि सुझैया अहाँके आँय एना किया बजै छी साउस छी ने अहाँके जे होइए हमरा से करबे करै छियै साउस छी बुढ़िया मौगी तऽ कथी करियौ तोरा आरती देखाइयौ आरती देखाइयौ आँय चल झाड़ू पकड़ झाड़ू लगा लगा झाड़ू बुझाइ छै जेना हमही पुतोह रहियै हमर साउस छी नहि जरा टबर टबर कर तखनी लोल फोड़ि देबू लोले फोड़ि देबू से कह देबू तऽ झाड़ू लगा चुपचाप साउस छी तऽ कथी करबी तोरा आँय साउस छै साउस जकाँ रह समझ गेलियै पुतोह बनैके कोशिश नहि करिहे तोरा पता छौ ने आइ काल्हिके जमाना केहन अयलै हन आँय जखनी घरमे पुतोह अबै छै तऽ पुतोहके हुकुम चलै छै बुझली की बात छै बुझाइ छै बूढ़े बूढ़े हमरे राज रहै हमही राजगद्दी पर की भेल? बैठल रही कथी भेलै अंगना घर बाहर छलियै हम बाल्टी लऽ के कल पर से एलियै एतऽ रख देली तऽ कहै छै हमरा बाहरमे तू पैर रखबे तोरी मजा गारि पड़ै छै आब सएह के कहि सब खिस्सा सएह कथी करतौ ओकरा कथी करतौ हमरा उड़ा देतौ हँ कन बुढ़ा के कबर बजैले जे लोल पकड़ के अखन धोखा चीर दै छियौ की हे मुँह सम्हारि कऽ बात करू बुझलियै ने कथी मुँह देखै छी सम्हारि? बड़ा बकर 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 कथी केने मुँह छी सम्हारि कऽ बात हैं? करू? लाज नहि होइया ई के अछि अहाँके तोरा बेसी लाज होइ छौ बुढ़बा मनसा तोरा बेसी लाज होइ छौ हँ तऽ लाज होइ छौ तऽ मुँह झोप बैठा ना मुँह झोप बैठा ना बैठा ना घर में घर में साड़ी पहने ना हाँ कबर बाजू के गर्दनिया वाला छोड़ा बुढ़बा छोड़ा के दो के बुढ़बा के मारै छै बाल में पहिले आबै छथिन बलगर नीक नहि हेता सास ससुर के जेना बेइज्जत करै छ मारै छ नीक नहि हेता भगवान नीक नहि कहता तोरा तोरा नीक भेल ना पहिले अरे हम तऽ मरे वाला छी नीके हेतै हमरा लेकिन तोरा नीक नहि हेता मर ना जो दुनू जी का कथी करै छी हमरा करेजा पर मूंग धरै छी कि छोरा के मसूरी? बियाह नहीं होइत रहे से केना केना कऽ के नीक होते ओहि दाँत वाली के मगजरौनी के जे हमरा बेटा के कहि हाथ से देलियै, बियाह करा कहि देला नहीं चलो ना ए जो ओकरा अथी में नहीं पड़ू दाँत में कीड़ा पड़ जतै ए मगजरौनी धोछिया के बियाह कराबे करे तेने नटिरिया से करा देलक हमरा बेटा के उठौ छै। बियाह। ए बुढ़िया मौगी, गे एक तऽ बेटा के कतौ पूछै नहि छलो आ नंगटी निहा बेटा के नहि पूछै छलै अरे ओ तऽ हमर तकदीर जड़ल छलै जो ओकरा कहला पर बात मानि लेलियै अच्छा अच्छा बुझतियै जे एते नटी छै एते बदमाश छै ए फेरल मौगी छै तऽ एकरा से ये झगड़ा किया कर दी छोड़ू ना ये नहीं, अरे भाई, ये ये झगड़ा नहीं करू ना बाप रे बाप रे मंगला अरे बाप बाबूजी बाप रे उठथिन सरिया के उठथिन उठथिन ना बाप रे बुझा जा बाबू के की भेलै गिर गेलखिन बाबू बुझा छै कमजोरी भऽ गेलन बाबू के बाबू तोरा कहै छै काम काज नहि करै लए ला, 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 काम काज नहीं करे ला हाँ, एक काम नहीं हमारे करे दोसर दुल्हा हाँ, चल जा बाबू आर के की भेलियै हमरा की पता मैं कत दिन से केकरा दिन के गारि दैत एलखिन घरे बुझलियै हाँ हाँ ओहे पर माय बाबू दुनूमे झगड़ा भऽ गेलै तऽ माय ठेल देलखिन ना बाबूके तऽ बाबू गिर गेलखिन अहाँके कहै छी तऽ एकर दुनू आनि दियौ तऽ ने दै एकर छी। दुनू के तऽ कामे ई है दुनू हट घड़ी लड़िते रहै है खैर छोड़ू खाना बनेने छी कि नहि हाँ बनेने छी सच्चे चलू तऽ अपना हाथ से खिया दो अच्छा हाँ चलू चलिए जाइ छियै खेत देख लए कते दिन कनि देखाबै उठबै ना हैं? किया अही ओतऽ जाइ छलियै की भेलन कोने छथिन कथी ला कोन एहन दुश्मनी रहे हमरा से से कहू ने ना हमर गोतिया छी ने दया छी ने जमीन जथा के झगड़ा रहे ना घर घरारी के झगड़ा रहे ता कोन जन्म के बदला लेली हमरा से से कहू ने अरे की भेल? एकटा हमर बेटा आ हम 2 साल बादे हम बेटा के बियाह करतियै हम जनैत रही कि एहन नटीन आके बहिन दिया तऽ बियाह करना जरूरी है हाँ? सास ससुर के लोग पैर छुए छै सुबह शाम उठ के से हमरा बुढ़वा के आ हमरा साथ गधा के मार मारैया अहाँके बहिन दी कोन कहियो दुश्मनी रहे से थाने चलवा के कहियो कोनो अदला के अरे नहीं देखली हमरा कोने छलखिन से पहिले कहत ना ओकरा सब की कहू इंसान के जब बर्दाश्त नहीं होइ छै ना तकरा बादे उ जाइ छै मुँह खोलऽ ककरो लग हम एते दिन हम पुतोहे मानलियै ओकरा अपना बेटा के पुतोह के इज्जत झाँपी ला कैली कि आब सुधर जतै तब सुधर जतै लेकिन सुधरा वाला नहीं छी अहाँके बहिन दी एक बुढ़बा के उठा उठा बजा रहे छी हँ लाठी भसतै सासु पर कोनो पुतोह कहू ने एहन बहिन अहाँके संस्कार कुमार देने में है सुनत पहिले कुमार में तऽ ओ नहि किछु करै छलै माय छलै बाप छलै बहिन छलै भाय छलै सब ओकरा यहाँ छलै से पहिले कहौती तऽ नहि छलै जे ओ अकेले जब हमर बेटा अंगना में आबैया तऽ हमरा बुढ़बा के रखा के दुलार करऽ लगैया अहाँके सब बुझल छै करिया अहाँके सब बुझल छै केना एना कतौ भेलै हँ देखियौ। से कहथुन ने हमरा सामने मे तऽ नहि मारि केलकै हन हमरा आदमी के स्वभाव नहीं बदले छै जल्दी हमरा हमहूँ एते टा भेलहुँ नहीं नहीं बदले छै अहाँके बुझल छल हमरा कपार में के धऽ देलहुँ अरे देखथुन काका एते दिन तऽ ओ नहि किछु केलकै तऽ हम केना बुझियै से पहिले कहू बियाह शादी में ना कहीं में झूठ बाजल जाइ छै एते एते झूठ नहीं बाजल जाइ अरे छै झूठ केना बजलियै से जब पहिले कहू। नतिनिया रहे अहाँके बहिन दी तऽ बियाह नहीं कराबे के चाही जब बुझली कि हमरा एकेटा बेटा ये आगा पीछे ना हमरा बेटा अरे तऽ एगो एहनो होइ छै कनिया के सॉरी बच्चा के आ कोबरा कनिया के जेहने बना के रखथिन उ तेहने की रहतै आब ते हम लाठी भाजा लगलियै कि ओकरा कहै छै जे लोहिया फेंक के मारऽ लगलियै की केलियै हम अरे तऽ माय के सवा नहि महीना मारलकै, बाद बाप के नहि मारलकै, भाय बहिन के नहि मारलकै हिनका सब नहीं, नहीं। के लाठी भाजै तऽ छै एकर मतलब छै ई तऽ जब- झूठ बाजै छै हैं? गलत बात छै बुझलियै गलत बात छै हम अब्बा उड़ा रहल छै। गलत अपना बात उठबै छै एना कहू ना आ माथा हमर गरमाया एना कहू कि जेहन नटिनिया अहाँ छी गाम भी नहि ले तेहने अहाँके बहिन देखी ना लागल है हथिन, हिनका से बेसी से हम नटिनिया तू तऽ एहन नटिन है एहन नटिन है जब कुल खानदान के सुडान कऽ देले हम किया रहल लाज हवा चाहिए हमरे मुँह समाज में बात छी लाज हवा चाहिए ककरो गला में कर सुन ले चेतावनी देबै हमरा बहिन के अगर राजा छोड़ना बेटा बान तऽ नीक जकाँ रहता बेटा मटिया से मटिया से डर भागै छै छिछिया उसा उसा खेलला अरे चलू बेशरम से कथी मुँह लगबै छी चलू बेशरम से कथी मुँह लगबै छी तू छौ के बेशरम रह मना केने छलहुँ एकर आवाज पर नहि जाउ चलू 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 कथी गिरल लोक के कथी मुँह लगबै छी लाज हवा चाहिए अहाँके जीवन पर हे, मुँह मुँह सम्हारि कऽ बात कर मुँह सम्हारि कऽ बात कर मुँह लए कऽ घुराइ कऽ मुँह लए कऽ घुराइ कऽ जाम जेना अपना साके खा गेली रे तोरा कहने चल जेबै ए तोरा कहने चल जेबै तोरा कहने ए कौआ सर अपना बेंग मारै छै हाँ, कौआ सर अपना बेंग मारै छै। अरे पैखाना पर ठेपा मारली ना गई पैखाना पर ठेपा मारली तऽ अपने पापो गे महिला पर ठेपा मारली अपने पापो छोड़ दे चल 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 ठीके का नाम जाइ छै कतऽ जाइ दलान पर जाइ छी बैसै लए तुरते अंगना आबै छै तुरते भागै लए तैयार रहै छै अरे की भऽ गेलै तऽ भौजी बाप रे गोर लगै छियै भौजी ये घर में ना बात करे आदमी की कहै छी दुनू आदमी के तते प्रेम है जेकरा बिना हम नहि रहै छी हमरा बिना ई नहि रहै है आ हेबऽ के चाही पति पत्नी में दुनू के प्रेम होय के चाही देखियौ ने दीदी भागल जाइ छै एक तक नहि मने आयत कखना आयत तऽ बस खायत तऽ भागल ठीक है चलै छी फेर आयब ठीक छै जल्दी आयब। बैठ दीदी रह दियो नहीं खाई आदमी घूमते अच्छा की है? कोनो सब दिन आबै छी बैठ ठीक छी ठीक छथिन ने ठीक हां हम तो बाप रे, की रहबै ठीक देखै नहि छथिन असगरे रहै छी अङ्गनामे काम करैत करैत तबाह भऽ जाइ हम अकेले है घर में, हम भी तो अकेले छियै, भाइयों में अकेले है, ननदो नहीं है, शादी भऽ गेलै तऽ चलि गेलै। अहाँ तऽ बुझबे करै छियै सब। मोन नहि लगै छै घर में बैठल तऽ चलि जाइ छै। तऽ किया नहि चलि आबै छथिन? हमहूँ तऽ असगरे रहै छी, बैठल रहै छी, तऽ कनि काल चलि छथिन बतिया। अपने चलि गेलै बाहर तऽ आरो नहि मोन आ फोन नहि लगैत रहै तऽ आरो हमरा गुस्सा चढ़ैत रहै। की करबै, काम काज चलि जाइ छथिन। नहि, बाहर चलि गेलखिन। कलके जाइ छै 5-6 महीना साल भरके बाद फेर आबै। तऽ की करथिन? देखथिन दीदी, कमेबो नहि करतै तऽ फेर केना घर चलतै? सब ने देखऽ पड़ै छै लोकके। माय रहै छै तऽ अंगना घरमे रहबे नहि करै, बादमे चलि जाइ है, अकेले मोने नहि रहै छै, चलि जाइ छै कनिया। हिनकर आरके सास कते मानै छै। हम सास तऽ बड़ नीक छै, करै छी। ओहन भगवान सबके दै के सबके चाही। अहाँके सास के नहि माने अहाँके? अहाँके नहि दीदी, सास हमरो बड्ड मानैए। तऽ अहाँके सास तऽ आर माने। हँ, हमरो हमहूँ बड्ड मानै छी अपना सासके। माने के चाही कि दुनू हाथे ताली बजै है। अहाँके बेटी माने तऽ अहाँ माय नहि मानबै? तऽ देखथिन दीदी, ओ माय तऽ छुटि गेलै, आब इहे माय ने माय भेलै, तऽ मानबै नहि? आ एगो बेटा पुतहु छियै तऽ हम नहि सुख दुखमे रहबै तऽ के दोसर कोइ रहतै? काल्हिके दिन अगल बगलके लोक सुनतै तऽ ओ तऽ हमरे पर मानतै की? हँ, सही कहै। ताहि दुआरे हम बड्ड मानै छी हम अपना साउसके। तऽ सुतै लए जैतै तऽ तेल लगा लगा मालिश कऽ दै छियै। हँ, तेल लगा। हँ। हम तऽ जातो वाला जाइ छै तऽ कहतै हमरा से नहि जताय। हमर तऽ तऽ दुनू तो अपना जतबा एतेमे जान तऽ हमरा कथी जात? हमर ससुर काल्हि खुना रातिमे कहरै छलै तऽ भिनसरे उठलियै हन तऽ तेल लगा लगा कऽ मालिश कऽ देलियै दुनूके, साउसोके ससुर। हमर सास ससुर नहि कहै छै देव वहाँ जाँच लए। खाना उना बना देली, कपड़ा लत्ता खींच देली, वही बहुत कहि कहि देली। नहि करबाब। कहाँ गेलखिन चाची? कतहु गेल हेथिन, कतहु बतिया खा लै छथिन। ओहो अपन भरि टोला टपरा घुमल फिरै छथिन। की कर की काम करी आब? की रहै? हँ, घर बेटी काम घुमबै तऽ हँ, बेटी पुतहु आबै छै तऽ हम अपने कऽ लै छी, कहै छी राज छोड़ि हो जाइ देथिन। छै हमरा सबके, हमरा सबके करे पड़ै भरि दिन भरि उठा कर। की कर, देखियौ, सासु माय तऽ उम्मीद करे रहै छै ने बेटी पुतहु पर। देखिए, हम अपना के फोनो करलियै कि आउ दाइ, मोनो नहि लगै है, 10 दिन रहू, ओकर बाद चलि जायब। भैया नहि छै। ठीक छै, तऽ कनि हम जाइ छी घर। बैठथिन ने कने। हमर सास हल्ला करै लगतै। देखै छियै, कोइ कहीं नहि जाइ दै। ओहो नहि छै लगनामे तऽ चलि अयली। ठीक छै दीदी, तऽ अथी। हँ, ठीक छै। हम जाइ छी काज आर छै सब करै लए, कनि करै छी। मोन हफऽ लागल केना। अहाँ तऽ गेलियै झगड़ा करऽ ओकरा से, लाठा लाठी करतियै जते मन भेलै। हम काज पढ़बै। हम एले तऽ आराम करे, दुनू एतऽ पर बैसल है। बाबू, की भेला? माथा पर हाथ दऽ के झगै छै माय। की भेला माय गे? माथा पर हाथ नहीं दिया तो की? तू गर्दने पर हाथ दऽ न दे, दऽ दे गर्दन पर हाथ। केहन बात तू बजै छ बाबू? तू हमर बाबू भेले, ओ हमर माय भेले। रह दे, कहऽ के चीज छै। कहै के चीज मतलब बुझलियो ने बात के? अरे मुँह पर छै। एकरे कहल जाइ छै कि मुँह धऽ के केकरो धर कटै छै। मौगी से तऽ सब कर्म करवा दै छै आ बेटा के फर्ज निभाबै छै। मुँह मुँह रहबै छै बाप पतारी के। कनिया सिखबै कोन इज्जत बाँचल छौ? मौगी हमर दबा दुनू मीटिंग कर ले छै कि हम बाबू माय के फुसला फुसला के चिचकार चिचकार के रखब आ तू की करिए जे दुनू के घूम मारिए, सात कदा के मार मारिए, बेइज्जत करिए। ई तू की बजै छै? और की बजै छी? जुबान हम समाज जानै छलियै तैं एते दिन से झेलै छलियै। दुनू प्राणी नहीं कहै छलियै, ओ मरदा तोरा झेलै छलियै, लेकिन नहीं कहै छलियै। ओ आइ बर्दाश्त से फाजिल भऽ गेल। हम नहीं बर्दाश्त होइए। तू पागल छ कि तोर दिमाग खराब भऽ गेल? अरे हमर हमरा कनिया दुनू के तोरा दुनू के दिमाग माता पिता गारि देता, बात कहता? हाँ? दिमाग हमरा एहन बहुत तऽ भगवान सबके दे। झूठ फूस के कलंक ने जोड़ हम कनिया के। बौआ रे, गोर लगै छियौ, कलंक दै छियौ ना तऽ जो। हमरे सबसे गलती भऽ गेलो जे हम तोरा सच बात कहलियौ बेटा। सच बात तू कथी कहबह? आइ तक कहियो मुंह उठा के तो असल से मुंह नहीं लगेल। नहीं, नहीं। तू तो मारे पीटे गाली लेकिन कहियो ने मुँह उठा के गप केलको, लेकिन लाते लाते मारलको। आँय? ओहि दिन कौशल नहीं चलियो, कलिया तोहरी लाठी लऽ के मारलको। खबरदार, झूठ ने बने बोला। हाँ रे, झूठो झूठ के बजै सीमा छी होइ हम एकर। सब। हम नहीं दुनू कहियो। प्राणी झूठ तू जे बजै छी। कान कान के बोलबा तऽ बतिया न सकै छ अपना पत्नी के नहीं बारे में। कहियो, केना कर नहीं सकत तोरा कहियो, साथे? नहीं किया कहियो। कहबै? जब बेटे कुपात्र भऽ जेतै तऽ कहबै ककरा? ऐसे तऽ नीक है जे घर दुआर छोड़ि कऽ हमे दुनू प्राणी तोरा ना दोसर के घर के देखाव से लग गेले हन अपना घर में झगड़ा नहीं ना हो दोसर के जे बेटा पुतोह मारे है माय बाप के तो तोरा देखाव से तो तू सबका नाटक करे लगे ठीक छै बेटा भऽ गेलौ रे बौआ, गलती भऽ भऽ गेलौ गेलौ। हम पैर पकड़ै छी पैर हमर हमरा कथी ला सबसँ पकड़ब? गलती भऽ पैर कथी ला नहि पकड़ब बाजू हमर? नहि बुझऽ वाला छै जँ अपने खून नहि संग भेल तऽ ओ तऽ पर घर से आयल छै ओकरा कथी कहबै अहाँ? जाय दी। छोड़ि दियौ बर्दाश्त हैत तऽ ठीक छै नहि तऽ कतहु निकलि जायब आ नहि तऽ दुनू प्राणी मरि जायब हो बाबू तू कैला एहन एहन भाषा बोलै छ फालतू के हमरा सामने में आइ तक तोरा कुछो कहलका दुनू के आँखि तोरा खुलतो बौआ सामने में नहीं कहलकौ न त विश्वास नहीं छौ तोरा आँखि लेकिन खुलतो तोरा पाछा में कहियो ना माय बाबू ऐ, कहलकौ खुश तो। लाते खुर कहलकौ लेकिन जहिया आँखि खुजतो तहिया भऽ सकै छै कि नहीं माय बाप नहि रहू संगमे पागल छै एहन बात नहीं बजा बाबू एहन बात नहीं बजा हम नहीं बर्दाश्त होइया बेटा रे ये ओकरा विश्वास नहीं हो तो यहाँ चुपू ना कहने किया छी जा दियो जे लिखल छी से भोगै छी जो बाबू जो जो किछो नहीं भेलैया बाबू चुप हम दुनू आदमी ठीक छी जो मौगी सिखेने पढ़ेने छी ओकरा सामने में नहीं किछु कहू तऽ कहै छै जे कि भइए नहि सकै छै जे हमर मौगी तोरा मारतऽ एते इज्जत करै छै सेवा करै छै हम एते दिन से बुड़बक छलियै कहि नहि सकै छलियै छौड़ा के लेकिन किया कहिए हम जानै छलियै ओकरा विश्वासे नहीं हो कि हमर कनिया एहन कऽ सकैए की करबह एहि घरमे रहि कऽ सब दिन मारि खेबह किछु दिन आओर देखै छियै तकरा बाद नहि होतै जहर माहुर खा लेब दुनू प्राणी मरि जेबह तऽ लोको हँसतह नहि होइ छै चल कोनो आश्रम ताश्रममे रहि जायब ओहिठाम साधु संत सब रहै छी सेवा करब ओहिठाम जिंदगी काटि लेब किछु दिन आओर देखू ने तकरा बाद निकलैके तऽ चिन्ते छी घर कते दिन देखब जहिया मारि देत तहिया देखबह तैयो छोड़ा नहि रहतै दुनू आदमी के जहर खिया देतै या चोटी चापि कऽ मारि देतै तखन की मरही के करबै? छै तऽ एते मरऽ से डरब हँ मौत आयत तऽ कतहु अहाँके मरही पड़त तऽ जाने मार खुआ दौक ने हमरो सबके दुनिया से मुक्ति भेटत चलू दूरे पर चलू शनिचरी हाँ बाहर निकल कथी गोर कर लागै छी मौसी। खुश रह कथी करे छला घर में घुसिया कऽ बिछौना आर सब के आबै छलियै बैठू बैसू कथी से खाना कपार बैसू हम की भेलो किया पिताल छी मौसी पिटायल छी हम तू एहि बुढ़िया के मारै छी गरियाबै छी हैं बुढ़वा के लाठी लऽ कऽ जाइ छी हुरा ठेला बजारै छी उठा उठा कऽ से पहिले कहता हम रास्ता दने आबै छली से हमरा एकटा इज्जत नहि रखलकै जेहने अपने रंडी छथि तेहने तोहर बहिनी रंडी हौ नहि मांग उजाड़ि गेलौ कोइ खुचड़ि गेलौ ई हेतौ ऊ हेतौ गारि शराप दऽ कऽ हमरा तोड़ के नहि आ लड़ि कऽ हमरा की नहि केलक ओतऽ तू किया नहि करै छी किया हमर नट्टी कटबै छै एहिठिन देखी मौसी हम नहि किछु कहलियै अङ्गना बाहरै छलियै तब ओने से अयलै ने तऽ गारि दिअ लगलै हमरा कहै कि भरि दिन अङ्गनामे ठुसकुन मारि कऽ बैठल रहैया आ काज नहि उदौ करैया जखन जखन हमरा देखैया तखन तखन देखबै लए काम करैया से तू से देखबै लए काम करमे हमरा घरमे ओहि पर हम कहि देलियै कि जे इहे चालि पर तोरा बेटाके नहि बियाह होइ छलौ हमरा तू टिकली पर नचेने छी ओहि लए मारलक कि हमरे दुनू बुढ़बा बुढ़िया मिलके तऽ हम धकेल देलियै तू ही कह मौसी अपन जान बचबै लए कोइ भी ने कुछ करि सकै छै ओ तऽ हेबे करे लेकिन से नहि हमरा कहलकै हन जे हमहूँ मारलियै हन बुझलियै अच्छा ई कह मौसी तो जे आइ तक हम नैहरमे केकरो से भरि मुँह बातो नहि करियै एकरा हम केना मारबै अरे वएह बात ने हम कहलियै हन जे नहि भाय बहिन से कहियो लड़ाइ केलकै ने माय बाप के कुछ कहलकै ने हमरा सबके कुछ कहल अहाँके आबि कऽ उठा उठा कऽ बजारे है ठीक हमरा कहैया जेहने तू अपने रंडी छह तेहने तोहर बहिन भी रंडी छौ एना भरि गाम अपने नाचल फिरै छै तहिना ऊ नाचै छौ कोन जन्म के दुश्मनी छलो आब कह तू हमरा जब बेटा के बियाह नहि भेल रहै तबे 50 बेर हमरा दरवाजा पर जाय जे बियाह करा दिअ बियाह करा दिअ कतौ नहि बियाह होइए बेटा के उमर ठेला पड़ल यऽ आ जखन बियाह करा देलियै तऽ आब एखन ओ हम खोसर सुनै छी संदेश ओहे होइ छै ने मौसी अपना गलतीके कोइ नहि देखै छै बुझलियै लेकिन दोसरके सामनेवलाके गलती देखाइ छै आब मिल गेलै ने घरमे पुतहु आबि गेलै ने तब ओकर मनोबल बढ़ल छै बुझै छै कि फेर भगा देबै तऽ फेर जोन हमरा बेटाके भऽ जायत। हम भगबे किया के घर से तू? बियाह कोन है उड़ार कोन न जे भाग जेबा तू से पहिले कह। करबै हमरा कहिए माँ हमरा माय के फोन करके हमरा लऽ जेतै बिदागरी करा के। हम कल रहब ने, हम रहब ने, हम ककरो कुछ कहब उनटले सब मिलके हमरा मारो लै छै। आ हम आइ तक अपना से के कोनो बात नहि कहै छियै जे तोहर माय बाप हमरा साथे एना एना करै छै। ओतबे नहि, सुन बुढ़बा बा। हमरा लग आबैत रहै छै, हमरा साथे गलत गलत कान बात नहि कहैत तू रहै छै। बुझली बेटी, कान नहि, तोहर आंसू बहनाइ हमरा नहि बर्दाश्त होत। बुझली बेटी जकाँ सब दिन मानलियो तहन आनलियो एहि गाम में जे एक जगह रहब, लोक अपन कर कुटुम्ब रहै छै तऽ कते मदद होइ छै। एहि बड़ भेल बीमारी भेल दुनिया जहान भेल आ एक रति फोने करबो ककरो दिया समाद भेजबो तऽ जेबे, ताहि दुआरे ने तोरा एहिठाम बियाह करेलियो से पहिले मौसी कह। हम कहियो ककरो से ने लड़ाई करै छी ने झगड़ा, तू तो हमरा जानै छी बचपन से ने। आइ हाँ, हमरा हम तऽ घर जानै में छियै। कहियो हमरा अकलंग लगबै छै, लेकिन तू तऽ हमरा बचपन से जानै छी जे हम केहन छी नहि छी। तऽ हम कहाँ विश्वास केलियै? एते तक कहै हौ जे की कहै छै जहर खिया कऽ मारि देबौ, तऽ हम कहलियै हन जो जखन पुलिस के डंडा खिएबो तब तू बुझिए केहन होइ छै, से जबरदस्ती छौ जे तू मारबिही आ गरियेबही। सुनली ही कल कोनो तरह जे जहर खिया के मारि देबै। हाँ। ओ नहि करैत रहै छै हमरा घर पर आबि के बुझली हरदम। तऽ तू ही कह जे तीन गो कौआ में एगो कौआ कतऽ जीततै? आ ऊपर से जाइ छी हमर बदनामी करले सौंसे गाँव में। जहिया ना ओ चाहे छौ कि जे कहुना के भागि जाए, से भागिहे नहि, से कहि देलियै हन। आ गिरथान भऽ कऽ घरमे राख, कुछ हो तऽ तू हमरा बजबिहे। ठीक छै मौसी। हम मुखिया सरपंच के बजा के एकरा साइन करवा देबै केहन होइ छै से। कथी छियै जबरदस्ती आ कान खींच नहि। हम जाइ छी। ठीक छै। काज छै अंगना में, मौसाजी नहि छौ से तऽ तू बुझिते छी कि ने, तऽ बिना मर्द के मौगी बुझै छै जे छै। कोई बात नहीं, तू चिंता नहीं करिए मौसी जी। जाइ छियौ हम। ठीक छै, हमरा कुछ होतै तऽ तोरा हम फोन करब। हाँ, करिया हमरा फोन। ठीक छै। अच्छा तऽ बुढ़वा बुढ़िया एतऽ तक पहुँच गेलै, एकरा पता कहाँ छै जे केहन हम नागिनके पालि कऽ घरमे रखने छियै। आ पहिले तू घरे तकर बाद तू देखिए हैं जे नगिनिया डांस केहन नाच होइ छै से। मुँह देखै छी लटकल। की कहिया काका? हाँ। पता नहीं हमरा कनिया पर तऽ विश्वास नहीं होइ है, लेकिन तैयो हमर माय बाबू कहै कि एना एना बात हमरा मारै है, पीटै है, गारि दै है। आइ तक कहियो हम अपना आँखि से देखलिए हन ने कान से तहन सुनलिए। तऽ झूठे बाजै छै ने। ओहि तऽ केना विश्वास करिए हमरा से नहि समझ में आवे। आ माय बाबू हमरा कनि कनि के कहलकै हन, हमरा टेंशन भऽ रहल है, पता नहीं बात सही है कि झूठ है। तहन तऽ मुँहा मुँही करबऽ पड़तै। तऽ उहे बात है ना, जाइ छियै एखन घर, बुझल लेट भऽ गेल बहुत देर घर से निकललिए। ठीक है, जाइ छियै की। ठीक छै। चलू ने, हमरा तऽ डर होइए। कुछो बाजब नहि, बुझलियै? खाना खा लेब आ बाड़िएमे जा कऽ बैसब। बेटे नहि बुझैए। की करबै? ककरा कहबै? मंगियौ ने। कनिया, खाना भऽ गेल? कनि दुनू आदमी ला खाना लगा दे, भूख लागि गेल अछि। खाना खाना तऽ दालि भात तरुआ तर कऽ धेलियै हन। आ तरुआ दुनू तरल हँ? प्राणी के आ एक साथ में खिएबो आ एहन खाना खिएबो बुढ़ौरा आ बुढ़ौरी जे जिंदगी भर याद रखबी तू दुनू प्राणी। की बजै छी? गे नलबिदरी, अखन तऽ तू एना खड़ा छी कि जेना लागै छौ कि जे तोरा घर देखी एलौ हन एहिठाम। आ आ तू हमरा मौसी से लड़ि कयली हन आ तू हमरा मौसी के गरिया कयली हन आ जे बियाह शादी करब छै ओकरा ओकरा तऽ ओकरे पड़ै छै ने। अच्छा। बियाह उ करे नहि छी तऽ ओकरे कहबै। हाँ हाँ हाँ। ककरा किया कहबै? न किया न अतर गुलाब के तेल जखन गक्कर में पिछड़ै छियौ दुनू प्राणी के तऽ से कहै लए ककरो नहि जेबही जे हमर पुतहु एते हमरा सेवा करै छै। आ दू ठुनका जखन लगै छौ तऽ सौंसे दुनिया में ढिंढोरा पीटै छै दुनू। हाँ, दुनू के साथे इलाज। अरे रे, ई की करे? अरे, ऐ, पगला गेलै की? आ ई नीक नहि करै छी। कतऽ गेलै बेटा अहाँके? ऐ, विश्वास नहि होइ छै। नीक करै छी। चल मम्मी चल। अरे, की बिगाड़ने छियै तऽ? हम हमर तऽ शरम जरल है, हमे तोरा घर में कोई नहीं बियाह केलको बेटी, लेकिन हम चल गे। जरल रहा दोची के जलमल की बिगाड़ने छियै तऽ? आब कह दुनू परानी नेसै ला जेबिया रो। हमर बेटी कोनो मन लगतै कतऽ चौक पर जाके पुतहु के पूरा चौक तऽ पर जेहने करबा तेहने ने लोग कहतै आँय? के करै छियौ अगर एगो गलती पर तू हमरा पर्दा दऽ देबही हम बुझबै जे हम बुराइ केलियै तऽ हमर साउस ससुर की केलकै हमरा साथ तऽ हमरा एहसास हेतै लेकिन दुनू मिलके ढिंढोरा ढिंढोरा पूरा गाँवमे पीटै छियै ए, हम एकटा गलती कर अरे मार, ए, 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 अरे मार, ए, एकटा गलती करतै तखन ने झाँपि देतै सब दिन तऽ सएह करै छै आँय? करबा करबा तोहर पुतहु छियौ जखनी घर में पुतहु अयलै तखनी साउस ससुर अपना कुर्सी छोड़ि दो पुतहु ला आ नहि छोड़बी तऽ इएह गति हेतौ तू की बुझै छी जे हमरा साँइके मुट्ठीमे राखि कऽ तू जे मन से कहि देबी से कहि देबी मुट्ठी में रह- अरे बाप। अरे बाप। से कहि देबी से दुनूके पता नहि छौ जे हम कोन नागिन छी कोन जे हमर डसला है तऽ एको गो नहि बचै छै बुझलिही? हम बिल पर नाचे वाली नागिन नहि छियै हम जब बिल में से निकलै छियै ने तऽ बिना बिल के एकदम से फेप फेप जोड़ैत रहै छी समझ गेली तू हमरा सएह के नजर में गिरबा चाहै छी जे तोहर बौए हम छौ देखी कहियो चलिए नहि तोरा तऽ नीक जकाँ इलाज करबो तू हमरा मौसी के कहै हम छी, कथी बिगाड़ दै छियै? आ तू एहन छिही तू छी घर के जहर का पुड़ियो गलती भऽ गेलै अपने सँ दुनू का ओना नहीं छुटतो न घर में रहते बस आ न बचते बौसले जब तक ई दुनू काले घर में रहता तब तक हमरा सर पर टांडा करते रहते खोल दिया हम सब चलि जायब कतहु हम कतहु चलि जेबै एना केना छोड़ि देबै अगर तू कतौ जेबही तऽ गाँव समाज के जे आदमी छै से हमरा जिया देतै कहतै साउस ससुर के भगा देलकै लेकिन दुनू के जब फांसी पर उतारि देबै तऽ कहबै कोन खुदकुशी कर लेने हेतै चलि रे पोता पोती रे छोड़ दे छोड़ देबै छोड़ देबै से पुतहु आने से पहिले से छोड़ दे हाँ? हमरा मौसी के ई गली ऊपर आ गेलै छोड़ अरे छोड़ दो छोड़ दिया रे छोड़ दिया रे नहीं मारे नहीं मारे नहीं मारे बाबू बाबू तू ठीक छ हमरा संगली तोरा पर हमरा भरोसा नहि छै। तोरा पर हमरा विश्वास नहि होइ छै बाबू में हमरा कहै छै हरा शंखनी लोग कहे कि काला आदमी रहे है तो ओकर दिल साफ होई लेकिन करिकिया के साथ साथ तोहर दिल एकदम काला भऽ गेल कहियो तोरा पर हम भरोसा नहीं केलियो विश्वास नहीं केलियो माय बाप हमरा कान कान के कहलक तऽ एकर बात नहीं हम पतिली आ तब जाके तू हमरा माय बाप के साथ सुनो बाबू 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 तू ही मार दे अपना हाथ से रे नहीं बाबू हम केला तोरा मारे बाबू हम तोरा केला मारबो अब जिया के बात नहीं करेंगे रे। बाबू तू कहला ना जी भाई हराम जाति ना जीते ये हराम जाति ना जीते ई ना जीते एकरा ने हम जिए देबै निकल तू हमरा घर से निकल तू हमरा घर से हमर पैर नहीं पकड़ निकल तू हमरा घर से निकल नहीं बौआ तो ई सब घर में रह अब हम ई सब चलि जाइ छियौ कतौ कतौ बुढ़ापा काटि ले चल चल हमरा माफ कर दू हम पैर पकड़े छी अहाँ सबके नहीं आइ फेर एना करबऽ काल्हि फेर मारबऽ नहि मारबै बाबू बाबू नहि मारबै सुनू ने एक बेर ककरो माफ कऽ देबे के छै हम की करिए कहू ना ए छोड़लो नहीं चाहिए हम भागलो नहीं चाहिए की करिए ई कहू ना की करिए हम आपसे एहन गलती नहीं करबै कहियो ना हम अपना अहंकार में आबि कऽ हम एहन कदम उठा लेलियै हम सोचलियै हिनकर बेटा के बियाह नहि होइ छलै एहि घरमे हमर डाय चलते हमर सब चीज चलते लेकिन हमरा पास एते अकल नहि छलै कि जेना सास ससुर घरके देवता होइ छै सब कुछ सास ससुर होइ छै सास ससुरके साथ एहन सलूक नहि करबाके चाही। बाबू माफ कर देथिन माँ। कहियो एकरा हम पुतोह नहि बुझलियै, बेटी जकाँ मानलियै। अरे सबटा तऽ एकरे दुनू के छै ने। अरे दिमाग रहते तऽ एनाहिते करती काय? हाँ? बुद्धि रहते तऽ नहीं तऽ दोसर हम छोड़ी सब नहीं कहै छलियौ बेटा किछो जे दुनू के बीच में झगड़ा हेतौ। हम तोरा बर्दाश्त कथी माफ केने करबो? चलो जेकरा बर्दाश्त। साथ तू गलती केलही तकरा से तू माफी मांग। बाबू माफ कर दो, घर छोड़ कऽ अहाँ सब कतहु नहि जाउ। हमरा के बाद हम एहन कदम नहि उठेबै। एक मौका देथिन हमरा सुधरैके। माफ कर दियौ। ठीक छै, माफ कर लियौ, लेकिन एहिके बाद इहे कहे माय बाप गंगा होए गंगा। बाल बच्चा केतबो गलती कऽ ले, केतबो कुछ कऽ ले, सब घट हो जाइ है। सही कहै छी अहाँ, लेकिन हमरा एहन काम नहि करबाके चाही। एहन ताल्लुक सास ससुरके साथ नहि करबाके चाही। हम सोचलियै हम असगरे। बौआ, एकरो गलती नहि छै। जेकरा बियाह करेलकै घर में वो कान चढ़ेने छै। ओकरा चैता दाई तोरा मौसी के दोबारा अगर एकरा में टपलो तो ओकरो हम डंटा से टांग में तोड़ देलू तो हमरो नाम नहीं जे कह देलू। ओकरा से बात बंद केनाइ बंद कर, बातचीत केनाइ बंद कर। मौसी आ मौसा फरिया छियै अपना गाँव में, यहाँ पर मौसा मौसी नहीं फर छै। चल अंदर चल।